गेलै। देखै छी बसिया भात बचल है कि नहि। हाँ, पूरा भात बचल है। पहिले हम अपने निकालि कऽ खा लै छी, जब तक ई उठैया तब तक, नहि तऽ सब मौगी सब छीन कऽ खा लेत आ हमरा देबो नहि करत। तुरत तुरत निकालि रहल। हड़बड़ाइ छै। जल्दी खा लै छी। अरो वाह, ना मुँह धोलियै ना झाड़ा फिरलियै, तऽ फेर खेबै केना? एना करै छी, तुरत अबै छी हम झाड़ा फिरने तुरत। कहाँ गेल? यौ यौ, उठ ना, भोर भऽ गेलै। भिनसर भऽ गेलै। हाँ, आउ ना, आउ ना। कोइ नहि उठलै हन, भैया भौजी कोइ नहि उठलै हन। आब ना भात भी देखै छी, बसिया भात है। माँ गे, भात निकाल। भात तऽ निकलल है बसिया भात थारी में। के निकाल कऽ धऽ देलकै? हमरा बुझाय की जान भौजी निकालने होती। नहीं। तऽ बुढ़वा यहाँ से गायब है। हमरा बुझा बुढ़वा निकालि के आ चलि गेल हन कतौ। इधर सुनू ना। हाँ। ओइसे हमरा सबसे उठे से पहिले ओ जे उठते, भौजी जे भौजी उठते, उठतै, हाँ। ओइसे पहिले अपना सब भात खा लै छी। चल, नहि तऽ सब भात खा जेतै। ई बुढ़वा चाहलक की जे सब सुतल है तऽ हम निकालि के बसिया भात सबटा खा लेब। बुढ़वा के तऽ हम खाइ देबै। खाइ देबै है ने, कतेक हम जोगा के बसिया भात भौजियो के नहि रखने पता चले देबै। चल चल चल। चलू। दुनू आदमी सब खा लै दिन छी। इहे सब खा जाइ छै, एको दिन हम नहि खेलियै बसिया हमरा भात। गेलियै हन, कते दिन से नहि खाइ छी भात। कहैत रहै छी अहाँके कि अहाँ खाउ, तऽ अहाँ ध्याने नहि दैत रहै छी। बसिया भात देखैत आइ रहै अपने सपने सब मे। खबै, कई दिन के बाद अपना सबके बसिया भात नसीब भेलै। हाँ। जाइयो, इतना में की होत? अपना इतना में त नहीं अहाँ के पेट भरत, नहीं हमरा पेट भरत। एगो काम करू ना। की? चलू न, तसली लऽ के अबै छी, सब सुतले ह। ठीके कहली। इधर सुन ना। हाँ। तब तक ई भात के झाँप दै झाँप छी। के रख दी, तसलिए लऽ के अबै छी। अब तसला लऽ के आब, अभी तऽ सब सुतले है। अपना सब तसला लऽ के आब तब बारह दुनू प्राणी भरि पेट खा बसिया बसिया भात। भात खा खा के सब हाँ। मोटा गेल छल। चल, चल। हम सब दुबरा जाइ छै से मोटा जाइ। ढोरबा कतऽ चलि गेलै? आँय, आरो ई छौड़ा कतऽ गेलै? मौगी कतऽ चलि गेलै? पहिले भात देखै दे। भात तऽ होइते है। रोज कहै छलहुँ मौगी सबके नाश्ता दऽ दे, हम दवाइ खा लेब, से मौगी सब नहि दै छल। आइ तऽ हम भरपूर नाश्ता करबै आइ। आइ रो बा, यादे बिसरि गेलियै, मुँहो नहि धुलियै एखन तक, कुरो नहि केलहुँ, केना हम खाउ आब? एना करै छी, एतऽ राखि दै छी, हम दौड़ के जाइ छी, मुँह धोइ के आबै छी। मैं के भात की भऽ गेलै? भात के टोकना कहाँ चलि गेलै? अरे एकरा बुढ़बो नहीं है, दादा कतऽ चलि गेलै? नहि दादा है, नहि बाबू है। आखिर टोकना गेलै तऽ गेलै कहाँ? देखियो, ई भात के टोकना भैया भौजी तऽ सुतले है, भैया भौजी के काम नहि बुझा, दुनू बापे बेटा के काम है इहे, दुनू बाप बेटा। देखियो ने, विचार बुढ़वा करऽ। बंदूक छोड़ के कतऽ नहीं पता है भोरे। देखलियै? आ ई बुढ़ बाबू के देखियो, बाबुओ नहीं पता है, दुनू के दुनू नहीं पता। देखियो तऽ, भरल टोकला भात छलै, की करबै आब? बुझबै कि ना काम होतै? बुढ़बे गायब भेल है तसे देखै छियै, तसे दादा गायब भेल है, तसे बाबू गायब भेल है। आ भैया दुनू भौजी तऽ सुतले है। आ ई दुनू तऽ सुतले है, ताकि टोकना लेलकै तऽ के लेलकै? हाँ? आइए हम आदत छोड़ा देबै कि आधे बजे रात में उठ कर टोकना के भात खाइ के। चलू। 4 बजे भोर में उठ जाइ है हम बुढ़बा। सब खबै इतना इतना भात। हाँ। आ बूढ़ है जे कोनो काम काज नहि करै छै तऽ खतै भरि भरि टोकना भात। बाप तोरा हम बुझाइ देखा छै दै छी। बुढ़ारियो में खानाइ नहि कमै छै। चल ना, आदमी के बूढ़ खोजै छी भऽ जाइ छै, टोकना के। खानाइ नहि कमै छै। चल। ये ये ये, हे उठू ना, भोर भऽ गेलै, देखियौ कते। भोर भऽ हाँ, भोर भऽ गेलै, उठू। सुनू, अहाँके तऽ डॉक्टर कहने रहए भोरे नाश्ता कऽ कऽ दवाइ खाइ लए ने? हाँ यौ। आँय? कते बेर भऽ गेलै। तऽ बसिया भात आयत, देखियौ ने कतऽ अछि। अहीं ने रखने रहियै? सिक्का पर रखि देलियै। सिक्का पर। अरे बाप रे बाप, देखियौ, अरे बाप। आँय, भात की भऽ गेलै? अरे भात की भेलै? अहीं ने रखने रहियै? देखियौ ने, घर आर में रखने हेबै। अही कहलिए रहे नहि देखियौ ने अहाँ बिसैरो जाइ छियै ने देखियौ देखियौ रुकू देखै छी अहाँ बिसर भोर छी बुझलहुँ भोरमे कहाँ छी हैं, जब कहियौ। बुझै छियै दवाइ खाइ छी देखियौ तऽ एहिमे कथी झपने छी अहाँ एहिमे हाँ, देखियौ ने ए, देखियौ। उठाउ चलू यौ हैं? भोरे सुति कऽ उठलियै केना खेबै एखन कुल्लो हाँ तऽ हाँ कऽ कुल्ला आचमन कऽ लिअ ने तऽ राखू ने राखू आ हे हाँ आ चलू दुनू प्राणी कुल्ला आचमन आर कऽ लै छी मुँह कान फ्रेश भऽ जाइ छी तऽ अहाँ नास्ता कऽ लेब आ हम ओहि लागल कनि कऽ आधा लेब। अहूँ कऽ लेब किया तऽ अहाँ निकलबै निकलि, हाँ, तऽ काज- लेट से आबै छै ताबे हम खाना तऽ बनेबै चलू आधा हम बात खा एते रह दियौ चलू 2 मिनटमे आउ। ए, सब अपना सब तऽ पहिले उठि गेलै ने आहि रौ बा ई टोकना एतऽ की करै है भात वाला हम देखलियै घरमे टांगल अखनी एतऽ देख रहल छियै हमरा बुझाइ है कोई एकरा पूरा खाके प्लान बनेने है जहाँ पूरा बसिया भात खा जाए लेकिन ओकरा हम खा नहीं देबै एकरा एहन जगह हम छुपा कऽ रखै छी कि खोजते खोजते थाकि जेतै लेकिन केकरो मिलतै नहि ई सब चाहै है कि भात बुढ़वा के हम किन्नो नहि खा देबै आँय कतऽ छुपाबै तसला के कतऽ एहि घरमे तऽ सिक्को नहि है ओ एते छुपा दै छियै कोनामे आइ चंगेरा से झाँपि दै छियै केकरो नहि पता लगतै जाइ छी आब पहिले नहा सोना कऽ अबै छी तकर बाद पूरा बसिया भात खा लेब हें, हमरा से के है जासूस अखनी बता दै छी पूरा खा बसिया भात एतऽ राखि दै छी एहि टोकनाके पार कऽ देलकै ई सब चाहै नहि है मौगिया सब से बुढ़वा खाय ई सब अपना अपना सैके खिया दे है आ हमरा देबे नहि कोइ करे है आइ देखै छियै अंगना घरमे पहिले टोकना तकर बाद हम कुछ कहबै नहि हेतै तऽ हम पंचायती बैठेबै आइ तऽ ई भात तऽ हैया है थारीमे के परसि देलक हमरा लए रुक पहिले सोचै दे लागै है सब भात खा गेलै आ कनि हमरा लए राखि देने है ई नहि करै छी पहिले खाइए लै छियै के तकर बाद कुछ करब नहि तऽ कोइ खाइए जायत इहो भातके जा मैदान तरफ से एलियै तऽ हाथो नहि धोलियै की करियै एकरा राखि दै छियै एतै हम पहिले हाथ धोइ के आबै दे की भऽ रहल छै अपना घर में तऽ समझे से सौंसे बाहर खोज लेलियै लेकिन कतौ नहि टोकना मिलै नहि थारी मिलै आब की करबै आब कहाँ जइए खोजे कहाँ जेबै खोजे लए अहिरो बा तऽ भैयो भौजी यहाँ से गायब भेल है भैयो भौजी नहीं है आ देखियो तखनी जब अपना से उठलिए रह तऽ भात छलै थाली में आ टोकना छेबे करे आ अभी टोकनो नहीं है आ देखियो ना तीनू के तीनू नहीं पता है बुढ़बो नहीं पता है आ दादो नहीं पता है आ भैयो हमरा भौजी नहीं पता है बुझाइया चारू की हमरा बुझाइया दादा या बाबू थाली लऽ कऽ टोकना लऽ कऽ जानो भागि गेलैया आ भैया भौजी जानो अपन सबके थाली लऽ कऽ भागि गेलै जतै तऽ जतै कहाँ होतै कहीं चोराइए कथे बुझाइया हमरा के जानो गेलै होत कहीं नुका कऽ खाइ देतै गाछी वृक्ष में अपना सब आयल रही तऽ चगेरा ओत्ता छलै ना भात जे हाँ बना हाँ हाँ छलियै हुए तऽ पर छलै हाँ यौ ई तऽ हमरा टोकना भात के टोकना सन लगैया भात के भात के टोकना सन टोकना सन लगै छै देखियौ आरो ई केना भऽ गेलै एता धेन छलै थारी में भात ई तऽ टोकना चलि एलै तो ई की भऽ रहल छै अपना घर में कुछो हमरा समझ में नहीं आबैया धेलियै थारी आ भऽ गेलै टोकना टोकना वहाँ छलै आ थारी यहाँ छलै आ सही देखियौ है, तऽ से से थारी हुआँ गायब केना भऽ गेलै आ टोकना एतऽ चलि एलै ई घर में भऽ की रहल है से हमरा समझ में नहीं आ रहल है। बधाई बोल चल कोना में तऽ ओतऽ तक की चल फ्रेश भऽ गेलहुँ ने हां हैं? फ्रेश भऽ गेलियै चलू चल खा लै छियै दुनू गोटा हैं आय यौ थारी कतऽ छै ये एते तऽ हम भात राखि कऽ गेलियै बसिया भात थारी मे आब कहाँ छै यौ हाँ एतऽ से पहिले टोकना गायब भऽ गेलै हाँ ये आ तब अहाँ कहलियै जे अहाँ बिसरि गेल हेबै थारी मे भात छलै हाँ। आ तब एतऽ के जे हम बसिया भात राखि देलियै हाँ। तब थारियो गायब भऽ गेलै अरे बाप ई के केलक हमरा ई काम लगैया यऽ छोटकी के हमरो लागैया ओ छोटकिए के काम ओ सब बुझाइया दिना जलबे करैत रहै छै जे बड़का बड़की नहि खाय अपन जे छै से दवाइ बिना जे बिना ओनाही दवाइ खेतै तऽ अपन पेटमे आगि लगतै दर्द हेतै अपन मरतै अब कहू की करबै आब ये तकू ताकू ने कतौ हेतै अहाँके एहन हमरा नहि नींद खुललै तऽ अहाँके तऽ उठैके चाही ने आँय उठलियै तऽ अहाँके हमही नहि उठेलहुँ हेँ ऐं कहू तऽ हम तऽ कहलियै जे अहाँ दवाइ खायब, जल्दी मुँह कान फ्रेश कऽ लै छी, ताहिके बाद खायब भात। आ जब तक एलियै तब तक पार भऽ आन गेलै। दिन उठै छलियै तऽ बसिया भात भरि पेट खा लै छलियै, तब अपन कखनो खाना बनबै छलियै। तो ई कन्ना खिल्ला से नहि हैत, चलू तऽ पता लगबै छी जे केम्हर अछि। चलू, आइ जे छै से अगर भेट तऽ खाए नहि देबै। खाए नहि देबै। जल्दी पक्का चलू। नहि खाए देबै। आ जतऽ थारी जाय, चलू तऽ खोजै लए, चलू तऽ। खा लेबै। अरे बा, ई बसिया भात के ठोकना कतऽ गेलै? हम तऽ यहीं पर रखने छलियै। एकरा सबके जे बुझाइ है कि जे बुढ़वा घर में बसिया भात नहीं खाए आ हम ही दुनू प्राणी खाए आ होबगर होय, लेकिन ई बुढ़वा ओकरा बसिया भात खाए नहीं देतै। हमहूँ एके बाप के बेटा छियै। देखै छियै ओ कतऽ हो दुबई के खाइत, अखनी बता रहलियै हन। अरे बा, ई भाई ठोकना के बसिया भात खा गेल आ हमरा ला कनि के थारी में निकालि कऽ धऽ देलक हन। आँय, ई हमरा पेटो में होतै कहाँ? 5 थारी खाए वाला 1 थारी से की होतै? खाए एतना बचल है, खा लै छी, नहि तऽ इहो हाथ नहि लागत। पहिले जाइ छी खा। हाथ पैर धोइ लेलहुँ, आब हम भरि इच्छा खायब आ तकर बाद हम कतहु जायब। अरे बा, ई की हो रहल है हमरा घर में से नहि। आइ जो किछु होय, आइ छोड़बै नहि आइ ककरो। मरबै तऽ मरबै आइ बुढ़ारी में, लेकिन दू चारि गो के लऽ के जेबै। अरे बिजली चली जाए, अंधेरा ही अंधेरा है। अरे बिजली चली जाए, अंधेरा ही अंधेरा है। अरे हाथों में तू है सनम, हाथ मेरा है। अरे बिजली चली जाए, अंधेरा ही अंधेरा है। नैना मेरे ओ बा। से ओ तऽ हम थरिया के खोजै छली, एतऽ तऽ पूरा देखचिए धयल है। तेरे नैना मेरे नैना। आब हम छोड़बै नहि एकरा। हमर देखची तऽ मिल गेल है, आब कने तो ओकरा गैप करे के हमरा। मेरे नैना तेरे नैना, गो, गो, गो। मेरे नैना तेरे नै, तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं। हो तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं। आब भऽ गेलै। बाप रे बाप। आब खाय के है लेकिन। हाँ, चलू खाइ छी तऽ की। चलू, पहिले आब खा लै छी तब नाच रहतै। अहिरो बा। बाप रे, हे बसिया भात भगवान, के लऽ गेलै? भऽ रहल छै यौ, हमरा समझ से बाहर यऽ। जरूर अहाँके घर में भूत पड़ैत है। है, एते दिन भूत प्रेत छेबरे छलै, आइ भूत प्रेत चली तऽ घर में। केना नहि भूत पड़ैत है? पहिले ही यहाँ पर से अपना सब थाली लगलियै घर में। आ घर में लगलै थाली तऽ थाली फेर भऽ गेलै कथी? भात के तसला भऽ गेलै। आँय, आ ओ भात के तसला उठा के लेलियै, फेर हियाँ धलियै आ हियाँ से देखियौ गायब भऽ गेलै। एना केना होइ छै? ई की भऽ रहल है घर में? हमरा तऽ कुछ समझ में नहीं आ रहल है। ई हमरा बुझाय कि भैया भौजी दुनू मिल के ना कऽ रहल है। से तऽ आइ अभी तऽ छलै भात के टोकना हियाँ पर धरे, तभी वही कहाँ ने कोई यहाँ अबै? से बिला गेलै कि की भऽ गेलै जादू भैया टोना भौजी पर। के नाम लगबै नहि रहबै तब ने, तभी तऽ हमरा सामने में छलैया। आखिर घर में भऽ की रहल है से नहि जान। ई दुनू कुछो जे ना, है हमरा भूत प्रेत के शंका लागैया। अरे एते दिन भूत प्रेत छेबे नहि छलै, आइ भूत प्रेत चले तऽ घर में। कनिया हाँ। तोरे सब काज ढाक हेतौ। सन के भेल है कना कमजोर। हमर कनिया सीख गेल हुनकर भात खा। बात जे छै से केहन देखै छै, ऐठल ऐठल दुनू प्राणी निकालि रहल अरे, छै। ऐठल ऐठल तऽ अलग होय के छौ तऽ भऽ जो, बुझला कि नहि? अलग होय के छौ तऽ भऽ जो। की कहलक? की कहलक? आइयो बा, ई कोन भात के हल्ला भऽ रहलै हन? बसिया भात के थारी तऽ हमरा हाथ में है। खाइ एकरा सबके जे है जा झाँटी होय दे, एकरा पहिले बसिया भात खा दे। बाबू तू तू रे एने की करे ला एलही? आई रौ बा, एने कथी करे ला एलही? आई हो, ई बसिया भात के टोकना तू केना चोरा के लऽ एलहक? एहि थारी केना चोरा के बसिया भात के लऽ एली रौ? तऽ हमरा तू जनै छक ने, बसिया खात, बसिया भात खाए के आदत है भिनसर का। आ हमरा आदत नहि छलै। चुप रह, चुप रह, सुनि जेतै मर्दावा मौगी सब, बुझला? चल, दुनू आदमी खा के खत्म कर जल्दी जल्दी। हाँ। बुझला? जल्दी खा, खत्म कर। अरे सुनि जेतै तऽ सब भात खा। एहिमे हमर छला, तू लऽ लेले हमर भात। खाना कोनो खाही के ना हाथ। बसिया भात नहीं खा, बसिया भात। बसिया भात, बसिया भात। रे हमरा बुढ़ारी में तू किया आना केने छै? अरे एते हो भात के टोकना। हमरा हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।